भगवान यौ अरजी करै छी अहाँके। अङ्गना निपै छी भगवान, अङ्गना निपै छी भगवान, अहाँके फूल चढ़ायम जित मन भगवान यौ अरजी करै छी अहाँके। झुगनी के पात पर, झुगनी के पात पर दहिया र चूरा चढ़ाए बैयो जित मन भगवान यौ अरजी करै छी अहाँके। जित मन भगवान यौ अरजी करै छी अहाँके। पुत्र के काया मांगब, पुत्र के काया मांगब, धन यार दौलत जित मन भगवान यौ अरजी करै छी अहाँके। जित मन भगवान यौ अरजी करै छी अहाँ। बौआ रे, की? अरे हाथ धोआ कऽ एने आ। एनिया एनिया। धो। हेले। की करिए देख, भगवान के हाथ जोड़ कऽ ठड़ा रही हो, बुझल हो? आइ सोहल छी माय गे। अरे काल्हि ने नहा खेलिए। जितवन भगवान बहुत बड़ा हुनका शक्ति छनि। ऐसे की होय माय गे? जितिया पाबनि केला से की होय? रे बौआ। हाँ। जितिया पाबनि केला से होइ छै हाँ जे बाल बच्चा कतौ बाहर भीतर जाइ छै तऽ जैसे कि हम आ भैया जाइ छी। हाँ। हाँ। तऽ ओकरा जे छै से कोनो संकट होइ छै तऽ ओहिसँ बचत होइ छै, बचाबै छथिन जितमहान भगवान। आर कोनो धन दौलत में जे छै से एकदम अथी भिखारी रहै छै तऽ ओहिमे वृद्धि दै छथिन। ओ से बात है। हाँ, तऽ जितमान रक्षा भगवान- करे वाला। रक्षा करै छनि। जितमान भगवान में बड शक्ति छनि। तऽ बाबू हाथ जोड़। हाँ। देखी बौआ रे। की? आ भैया कतऽ गेलो? भैया एतो भौजी ना घरे में एतो बैठल। रे एको रत्ती ज्ञान छै? काल्हि हम नहा के काल्हिो हम कहलियै रे ढोरबा, तू जखन हम पूजा करे लए बैठबै तऽ अइहे। काल्हिो कहलियै, आइ भरि दिना देखी हम सहल छियै राति भरि, लेकिन एको रत्ती भैया के ज्ञान नहि होइ छौ। जइहे जइहे पाबनि रहै तहिये तहिये घरे में घुसल रहै कने नीटे। आ ई देखी ने जे कनियो के लऽ के जे छै से बैठल रहै छै। एक तऽ ओ कनिया केहन कुपातर छै, नहि समझै छथिन। हे जितमहान भगवान, हमरा बेटा पुतहु के मति दियौ जे पूजा पाठ में जे देखे ला अयतै अहाँके शरण में हाथ जोड़ के खड़ा रहतै। आ जे भी गलती सलती बच्चा से होइ छै अहाँ क्षमा करबै। जितमहान भगवान, हमरा बेटा के नीक समांग देबै, काया देबै, आ कोई भी कमाइ लए जेथिन तऽ ओहिमे वृद्धि देबै। रास्ता पेरा कोई भी संकट अयतै ओहिमे अहाँ उगारबै। अहाँके बच्चा छी, अहाँ क्षमा कऽ देबै। की करिए बौआ रे, नहि समझै छै ढोरबा, कते अथी करिए बौआ। जितमोहन माँके बहुत शक्ति छै, हाथ जोड़ कऽ रहू। ठीक। हे जितमोहन महाराज, अहाँके हाथ जोड़ कऽ कहै छी, कल जोड़ै छी, खड़ी चढ़बै छी, हमरा बाबू सबके अहाँ जे समांग देबै, जतेक जे छै मोलहा जितना बाप दादा छियै सबके हाथ जोड़ कऽ प्रणाम करै छी। बौआ। की भेलौ? देख चढ़बै तऽ गोर लगै छी। हे जितमोहन भगवान, लिअ तेल लिअ। जते बाप दादा छी मुरल जिता सबके हम तेल खैर दऽ रहल छी। आ कतौ जे छै हमर बाबू सब बोनमे जेतै, कतौ बाहर भीतर जेतै तऽ अहाँ जे छै से सहाय रहबै जे जीत कऽ ओतऽसँ घर चलि आबै। कोइ भी संकट रहतै हे जितमोहन महाराज, तऽ ओहि संकटसँ अहाँ जे छै से उगारि देबै। अहाँके शक्ति बहुत अपरम्पार यऽ। गोर लगै छी। जय जितमोहन महाराज। गोर लगै छी। जय जितमोहन महाराज। बौआ की भेलौ? जय जितमान महाराज, हमरा बच्चा सबके फूल मत चढ़ा दी ना गाय में। हाँ रे बौआ, ये चढ़बै हाँ छियै रे। फूल चढ़ाई चढ़ा दै छियै हुनका, जे हमरा जहाँ तक शक्ति हेतनि तहाँ तक दऽ रहल छियै, चढ़ा रहल छियै। आ गलती सलती क्षमा करम, माफ करम जित महान महाराज, गोर लगै छी। हमरा बच्चा सबके मति दिअ, कोई भी संकटमे अहाँ ही उगारबै। आगे में हाँ प्रसाद खाइयो त। रे बौआ रे, रुक ने रे, अभी हाथ जोड़ कर, अभी पूजा बाकी छै। अभी पूजा और करबी? हाँ रे बाबू, एना नहीं करहो। तब खेबै? हाँ, तब खइहो। अखन नहीं खइयो की? नहीं, उठ कर उठ। जय जित मोहन महाराज, जय जित मोहन महाराज। हमरा बाबू सबके कोई भी संकट अयतै ओहिमे अहाँ उगारि देबै। गोर लगै छी, अहाँ जे छै सबटा जे छै पूरा करबै, मति देबै। आइ जे छै से घरवाली लगन भरि दिना रहै छै, बात नहि समझै छै ओ सब, अहीँके दया करियौ। गोर लगै छी, जय जित मोहन महाराज। बौआ की? भैया के बोला ही ने कि गोर लगतै। पहिले हमरा प्रसादी दऽ दे। रे अभी नहीं बौआ, भैयो के बोला हो, गोर लगथिन ने, आ भौजियो के बोले ने हो, तब दुनू गोटा के प्रसाद देबै ने, तब तोरो देबो। पहिले हमरा दऽ दे ने, हम भैया के भेज दै छियौ। रे अखन ने, पहिले भैया अयथिन, गोर लगथिन, भौजियो गोर लगथिन, तकर बाद हम जे छै से तीनू के देबो प्रसाद। ठीक है, हम बजबै छियौ। जा। भैया ओ, ओ भैया। रे की बात है रे? ओ गोर लगा के ना, मैं पूजा कऽ लेलकै। पूजा भऽ गेलै? हाँ, गोर लगा के ना। हाँ रे बौआ, गोर ओ। लग। खबरदार, अहाँ गोर लागलियै तऽ हमरा जैसन कोई बुरा नहीं होता अहाँके। अगले बार ऐसे कौन चीज खिला पर हाथ कर झड़वा फुटवा के से हमर साथ हमरा छोड़ के भाग गेल रहे, फेर कुछ मिला के खिलबे के विचार रहे अहाँके? कनिया की समझै छी अहाँ? एना किया बोलै छियै? माय कहूँ बेटा के कोई चीज बना पढ़ा के खिया देतै? हाँ, अहाँ खिलबै छियै। खबरदार भौजी, अहाँ एक लबज भी माय के आगे बजब तऽ। बजबै हम। की बजबै रे? बुढ़िया, नौटंकी बाज बुढ़िया छै। फेर कथी? अहाँ मुँह सम्हारि तऽ बाजू। ना सम्हारबै। नहि तऽ जुबान खींच ले। हमर जुबान खिंचबै? हम चल जेबै, भाग यहाँ से, भाग, भाग यहाँ से। नौटंकी बाज मार बैठा, नौटंकी बाज लगा छै। के तू क्या मालिक है? क्या मालिक? किया न मारबै? बाप रे बाप, ये भगवान से अभिमान मत कर तू। हम करबै जितिया। ने अगला दीदी साल मार लेबै। हमर प्रणाम करबै तब हमर प्रसाद खेबै अहाँ। खबर गाड़ी बुढ़िया खा से कुछ खात तऽ हम पटिया तेल छिला के हम आग लगा लेब। ये दोसर है, ये दोसर आदमी है, ई मैं भेलै नहि हमर। छियै। रे ढोरबा। बुढ़िया नौटंकी बड़ बुढ़िया रे, दे ढोरबा। कनिया के ढोरबा बुद्धि नहीं छै तें एना बोझ रहल छथिन। जितमोहन महाराज के प्रणाम करियौ कनिया, अहाँ एना हमरा किया से बोलै ना छियै? नौटंकी मत देखैयौ। ये गोर लागना गे। ना लगबै। भगवान से यही कहाँ मांग कर। कखन तो गोर लागि लेला। हम ना लगबै गोर बड़का तोरा नौटंकी। पूजा पाठ से की दिक्कत है? की हमरा दिक्कत कोनो है? दिक्कत नहीं है, बुढ़िया के नौटंकी से हमरा नहि दिक्कत कान, नहि कान। तू जीत महान महान के प्रणाम कर। है। हम नहि करबै। हम देखू मर्दाबा नहीं छी जे बहू की बात पर हम आबि जाओ। चल तोरा गोर लाग, गोर लागत ना। हम नहि लगबै। गोर लागू चुपचाप। बैठ ना गे। ए लागू ने कनिया गोर। प्रसादी दे ना, प्रसादी, प्रसादी दी। अखनी प्रसादी खेतै आ जितवान महाराज के गोर लगतै। गोर लाग। हम नहि खेबै प्रसादी। हे भगवान, हे जितमोहन महाराज। प्रसादी के फैली गा, प्रसादी के फैली। हम नहि खेबै प्रसादी। किया खाली प्रसाद फेकला? प्रसादी, प्रसादी खो। हम नहि उठा खेबै के प्रसादी। धरती पर से उठा के खो। हम देखा। दोसर हमरा के मर्दाबा हाथ नहीं के छियै। देल हम कुछ नहि खेबै। कथी नहीं खेबै? भगवानो से दुश्मनी करे कर। कनिया ये चोटिया दबाव, चोटिया। हमें जल्दी प्रसादी उठा के खो धरती पर से। जितमोहन भगवान के, जितमोहन भगवान के, जितवान महाराज के प्रसादी के अपमान नहीं होय के चाहिए। एना नहीं करियौ। हाँ। खा। जय हो जितमोहन महाराज, जय बोला। जितमोहन महाराज। गोर लाग दे, हमरा से गलती भऽ गेल। मती जलिए। हमरा माफ करू। न बुझ बच्चा छै, नहीं बुद्धि छै ते अहाँके प्रसाद के गोर फेंक लाग ना देलक। गे। गोर लगै छै जितमोहन महाराज, क्षमा करबै बच्ची के। गोर लागि लिअ तू कनिया। चुप रह ना गे, हम अभी गोर लगबै छियै ने। गोर लाग। मैं तू नहीं बाज एकरा से। गोर लाग दे हे जितवान महाराज, हमरा से गलती भ गेल, हमरा माफ करिह। हे जितमहन महाराज, करही गलती ने गे। सब क्षमा कऽ देबै। हमरा से गलती भए गेल, माफ करियो। हाँ। हे जितवाहन महाराज, हमर माय तऽ एकटा खरी आ कनके तेल चढ़ल का तोरा, लेकिन हमरा कनिया के जे माथा तू ठीक कऽ देबहक तऽ जे है 2 किलो खरी आ 2 लीटर तेल चढ़ेबा। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।